बेटा जानै छै आजकल धरती पर केकरे पर विश्वास नहि छै करे के समझल है कखनी के गिरगिटिया जो रंग बदली लेतो एकर कोई गारंटी नहीं छै बेटा एलिए ई धरती पर केकरे पर विश्वास नहीं करियो समझला अच्छा अच्छा ठीक छै पप्पा तो टेंशन नहीं लो हाँ हाँ बेटा बिल्कुल सेपरेट रहना चाहिए दुनिया में हाँ गेट गेट पर खतरा छे हाँ एकदम बिल्कुल सेपरेट से रहिए ई तो कौन चीज करी रहल छो हाँ हला लिस्ट हमरा काल बाजार से सामान नहि दियो हमरा जरूरी छै लि, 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 लिस्ट कोन चीज के रे बाप रे एते लंबा चौड़ा लिस्ट से किछ के काल खुना तोरा कहिया कोन चीज के आदरे समझाय आदरत कमाल करे छो देवी जी कमाल करे छो ऐं जे याद नहीं रहते यार तो बतेते नहीं रे हैं बतेबो नहीं तो पप्पा तोरा नहीं छौ पता कौन चीज रे काल बोर पूजा छिके हैं बोर पूजा बोर पूजा छिके लेकिन ई सामान एकरा कहाँ से आनै छियै हमरा जिम्मा तऽ पैसा कौड़ी छै नहिए तोरा पहिले ने बोलैके चाही आँय अखनी बोलै छौ अखनी अहाँ हमरा जिम्मा पैसा कौड़ी छै हमे नहि जानै छी पैसा रहन चाहे नहि रहन हमरा ई पर्व करै से जहाँ मर्जी से तो सामान आनि दो एक बात कान खोली के सुनी ल हमरा ई पर्व करै के छै बगल में सब ने पर्व करै छै हमे घर में बैठलो रही ओ जखनी घरक काम करै लए कहै छियौ तऽ कहै छौ कि हमरासँ नहि होइतै आओर अखनी कहै छौ कि हमे घरमे बैठलो रहबै हमे कुछ नहि जानै छियै ले राम में सब रंग के पूजा कर ले अयलो छी दीदी सबके पूजा करते देखे छियै तऽ हमे केना छोड़ी दियै लिस्टो में जे सामान देले छनि ओ हर हालत में हमरा चाहिए अजीब गुंडागर्दी छै यार हैं नहीं नहीं बता अजीब गुंडागर्दी छै एना के परब करे छै रे जेकरा घर में पैसा कौड़ी नहीं रहते तो कहाँ से आनिक देते सामान रे हैं भगवान की कहै छै कि तो भूखल प्यासल मरी जा लेकिन हमरा पूजा करो भगवान ई थोड़े कहै छै हैं एकरा समझा ने कुछ पप्पा अत्ते दिन से तो समझैते छू जे अत्ते दिन में नहीं समझले अखनी की समझते हाँ बेटा बिल्कुल तो सही कहै छै तोरो कहना बिल्कुल सही छै जे कुतबाक नेंगरी एते दिन से टेढ़ो नहीं हेले तऽ आइ केना सीधा हो जेतै पप्पा उनके पुनके बोले दे छू तो अरे उल्टा बोलिए कि सीधा बोलिए तो समझी गेलै ने बस खाली एठाम समझै के बात छै देखै नहि छै हाँ तू देखी रहले छियै देखी रहले ने छै देखी ले देखी ले घरक लीला देखी ले समझल ने देखी ले सामान तऽ ओकरा आनिए देबै लेकिन हमरा बतैते ने कि पूजा कोन चीज करैके लिए करै छै केकरा लए पूजा करै छै की होइ छै ये पूजा से आँय ई नहि बतैते तब तक सामान नहि जेबै आनै लए समझल ने रुक पहिने पुछबै तब जेबै बाजार आनै लए समझल है रे की हेला सुना अभी बाजार नहीं गेलो छै अब अब- अब- बाजार जाइते रहियै एगो हमे ई पूछे रहियन कि ई कोन परब छिकै बोर पर ओ बोर परब है ने बोर परब आ ओ वैसे ई तनिटा बतबो ने ई परब करला से की होइ छै आ केकरा लए करै छै देखो ई पर्व पति के लिए करे छै पति के लंबा उम्र के लिए ओहो पति के लिए अच्छा लागले इहो बता दो कि ई परब जे छै केना केना करै छै ई पर्व जब पति के पूजा करे के आवे छै तबे अपना हाथों से प्यार से खिलबै छै गोर हाथ दाबी दै छै पंखा लऽ के हौकै छै आ रंग के दिन में पति से कोनो काम नहि करवाबै छै। देवी जी हमरा से की गलती भए गेलै देवी जी हैं हैं की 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 गलती भए गेलै हैं कपड़ा नहि धोले छौ चलो ने कपड़ा धो दै छी एहनो नहि बढ़ल छै रे बेटा बोरनी ले लिया है एहना बढ़ी दै छियै आँय, कोनो गलती भए गेल छै बर्तन नहि धोले छै बर्तनो हम जाइ छियै धोए लए आँय, आ, खाना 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 आइ हम सबसँ पहिने बनायब लेकिन देवी जी हमरा पर पाप नहि चढ़बो ई तो की कहै छौ हमरो सेवा करबो भगवान हमरा जिते जिंदगी नरक में दे देते I know गलती नहीं करो ये देवी जी हमरा पर पाप नहीं चढ़बो जी हमरा पर पाप नहीं चढ़बो रे बेटा ए समझान भाइयो कुछ रे समझान दे कोन चीज कहै छै सब दिन हम एकरो सेवा करलिए आइ हमरो सेवा करते तऽ हमर नरक में नहि जेबै समझान कुछ रे केना तो बात करै छौ पगला लागलो छौ की ई परब यही ना करै छै पतिक सेवा करै छै पतिक सेवा नहीं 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 बाबू हमरा पर जितने जिनकी पाप नहीं चढ़बो पगला गेलो की मम्मी मम्मी पप्पा पागल नहीं छे पागल तो छ की रे तोरा दिमाग में सही छौ कि नहीं तो हमरा पागल बोले छै मम्मी कौआ मोर के पंख लगा के मोर न बनी जा छे साफ साफ बता तो की बोले ल चाहे छै मम्मी तो हमरा सुनै लए चाह छ ने सुन आइ बोर पूजा छके आइ तो ओकरो सेवा करमा काल पूजा खत्म हो जेतै फेर उ पप्पा के मारी पीटी कम करबै माँ पूजा केना ई रहिले जाके अगरबत्ती जला देलियै पौन प्रसाद चढ़ा देलियै भए गेलै पूजा एक दिन पूजा करलियै तऽ हमरा भगवान आशीर्वाद देतै ने मम्मी भगवान सब देखै छै मम्मी कहिया कहिया तऽ पूजा करै छै कहिया कहिया पप्पाके सेवा करै छै अगर तो सच्चा पूजा करै लए चाहै छै मम्मी आज पप्पाके मौगी वाला काम नहि करबै आर पप्पाके बोली बात नहि कहिमा तबे तोरा पूजा सफल हेतौ मम्मी अरे बेटा छोड़ी ने दे छोड़ी दे हमे करी लेबै हम जाइ छी आनि देबै पैसा कौड़ी किन्हे से इंतजाम कए लेबै हम आनि देबै छोड़ी दे कथी लए समझाबै छै रुको सहिए कहै छै छरबा एक दिना झूठा नाटक करला से कोनो पूजा सफल नहि होइ छै आइ हमरा पता लागि गेलै सच्चा पूजा ओ होइ छै जे पतिके बात पर चलै छै पतिके सेवा पानी करै छै अगर हम अपने बात पर चलबै पतिके बाते नहि मानबै पतिके गाड़ी बात देबै पहिने हमरा पूजा करलासँ की फायदा आँय की कहलो बाप रे अते संस्कार अखनी तोरा कहाँ से आबि गेलो कहाँ से आ हमरो बेटा ने हमरो आँख खोली देलकै बेटा हमरा माफ करी दे आइ अगर हमरा तो नहीं समझी थी भगवान ने कहियो ने हमरा माफ कर आइ दिनों के बाद पति के बुरा भला नहीं कर और सच्चा मन से पति के सेवा करू चलो यहाँ तो सुधरी गेलै लेकिन हमरो ई वीडियो बनबैके मकसद ई नहि छै कि हमे जलानी सब महिला सबके ओकरो बेइज्जती करै छियै नहि हमरो कहैके मतलब इतने छै कि जे भी माय बहिन छो अपनो पतिके सेवा करो अरे वो तोरा कमाए खा दै छो ओकरे से तो छो अगर वही नहीं रहथुन तो तो कहाँ से तो चलो ज़्यादा की बोलबै वीडियोमे तऽ जे छै समझिए गेलै हेबो चलो हैप्पी वट सावित्री पूजा।